वशीकराय नमः, ओम वशीकराय वशीकराय नमः। आब देखबै देखबै कनिया, अहाँ जे जे कहबै से से अहाँके साउस करत, से से अहाँके ससुर करत। एते हम अपना घरवाला के समझाबै छियै, एते समझाबै छियै, लेकिन समझमे नहि आबै छै। तऽ नहि समझमे आबै छै ने, तऽ हमहूँ समझाइए कऽ छोड़बै। उएह मौगी छी, जब तक हमरा भीन नहि कऽ देतै तब तक हम घरमे अरमेठन देने रहब, अरमेठन देने रहब। कतऽ चलि देलखिन? अरे बा, तऽ खाना खेलियै तऽ आब जेबै ने। जाइ छी कनी काल दलान पर बैसबै, बीड़ी तीड़ी पीबै आ तकरा बाद कनि हाट दिस जेबै। कि सामान अनबाक छौ तऽ से कहि दिहऽ। हमरा सामान अनबाके हेतै ने तऽ हमरा अपने देखल छै हाट आ पेठिया बाजार, हम अपने चलि जेबै। हम ई कहऽ चाहै छियनि हिनकारा जे हिनकरा बेटाके तऽ हम फोन पर जे कहै छियै तऽ ओकरा समझमे नहि अबै छै हमर बात, तऽ हिनकरो अयतनि कि नहि अयतनि तऽ हमरा कहि देथिन। हम एहि घरमे एक मिनट नहि रहबनि। आओर ई रोज रोज अबै छथिन आ कऽ धऽ कऽ रखै छियै आ भिखारीके जैसे माँगि कऽ खा लै छथिन, कखनो परसि कऽ खा लै छथिन। हे! से कथी छी? भिखारी के जे नाम लै आ भिखारी हे, हम तऽ भिखारी कथी? तोरा लगै छ? तऽ कथी? हे? तऽ कऽ कऽ घर कथी? हमर और जल हमर। तऽ हम भिखारी हैं आ तू आइयल तऽ तू मेलकिनी भऽ गेला। इहे अरज कऽ धैलखिन, इहे अरज कऽ धैलखिन। आर कोनो कोई अर्जन के के देलकै? हंस? हैं? आँय? बाप हिनकरो देलका बाप अरज का? दादा धैलखिन। बाप देलका अरज हमर का? बाप केहन देतन? कर्जा खैने छलन? कर्जा हमर खैने बाप कर्जा खैने छलन जे देतन अरज का? भिखारी भिखारी करै छथि। देखै छ किछु दिन से तोरा जे मन एकदम घुमल छ। हँ, घुमल रहत। हिनकारा हम रोज रोज तेल लगाइयन ग, समझ में दुनू बाप बेटा के नहीं आबै छन ना। कथी तेल लगैया? आँय? हैं? भीन भऽ जेथिन, हमरा भीन कऽ देथिन। हम अलगे रहब, हम अलगे खायब, भुखले रहब तऽ हम सुतले रहब। भीन के दिन कहियो नहि एता, बुझलक ना? ई भीन के दिन हँ अंगुर पर गिनैत रहबा आ रातिमे होय दिनमे होय आ तू जे छै से सोचैत रहबा केना जे छै से बुढ़बा के हम अलग करियै, केना अलग करियै आ दुनू सैं बहू रहियै संगे। ई दिन नहि कहियो एता आ नहि दिन एता नहि भीन हेबा। भीन तऽ हम भऽ कऽ रहबै, भीन तऽ भऽ कऽ रहबै। ओ कऽ धऽ कऽ दै लए हम रहै छियै आ छिछिया सौंसे दुनिया हाँ छिछिया तऽ नहि करा। कथी लए बुढ़वा बुढ़िया के एखन तक चलै छै। हाँ, बुढ़वा बुढ़िया टहम के के खेतै? कथी लए एकरा सब वातावरण करै छै? कार कौआ तऽ महारानी जकाँ बैसल रह, महारानी जकाँ बैसल रह। बैसबै। आँय? बैसबै। हाँ, किया तऽ नहि बैसल रह, बैसबै? बैसल किया रह। नहि बैसबै? घर के हम नौकरानी? सुति कऽ उठा, झाड़ू लगबा, कनिया अन्हारे उठा, बर्तन धुआ, कनिया चाय लाबऽ, नहि धुआ। कनिया नाश्ता लाबऽ। नहि कथी धुआ। छियै? कथी? बनैया, आँय? खैया। कमाइ लए नहि। हमर से अभी बाहर प्रदेश में यऽ। परदेश अपन में दिन यऽ। रहम तब 6 महीना लगो में तऽ रहत, 6 महीना लगो में तऽ रहत हमर से। भीन हेतौ भीन। भीन? हाँ। नहि। ककरा कहै छै भीन गे? केकरा कहै छै? केकरा कहै छै भीन? केकरा कहै छै भीन से तऽ समाज में तुरते आबि जेतै जे तुरते भीन आबि जेतै। भीन। हँ, भीन हेबै। हमरा चूल्ही अलग कऽ दिअ, बीत बर्तन बाँटि कऽ दिअ। आर जलहा जमीन नैहरा में देखलकै ने चूल्ही सब 10 टा, वएह बानी लहरा हँ, के हम बानी सिखलो देखलियै, छै। हम लहरा के लहरा के सिखने। जते बात हमरा छौ चाही। बानी सेठ न हेतौ ए, छौ नहीं। नहि हेतै ने तऽ काल्हि से कान खोलि कऽ सुनि लिअ। हम अपने लए एक गिलास सीधा लगा देबै आ बना सोना कऽ खा लेबै आ फेर चित्ते पलक। खा लिहा, खा लिहा, हम खैबे खा नहि, लिहा। खैबे नहि तऽ। हाँ, आँय? तऽ बुढ़बा बुढ़िया के जे छै ने अपने ओहि चूल्ही जमाना के दूध दही खेने छियै। कोई बात नहीं। चूल्ही अखन फुकतै की बुढ़िया भेलैया? आ रोटी अखने मरि फुकतै जेबै। बुढ़िया आ तब खेबै। खैबै हमर बनेल। तू जे जे कभी से के जे हमर साउस चितवे नहि घर में राशन पानी देबै, नहि बनेतै, कुछो न लाबै के काम छै। आ बेटा के जे कहबै से करतै। हैं? फोन में सब बात कहैत रह। बस कोनो कहलकै एकरा जे बात के एकरा कोनो पर सुनवाई कूदै नहि। छी, बेटा पर मोछ पर ताव अरे दै छी। बाप रे बाप, एकरा बपहर से लए कऽ ममहर तक इएह लीला छै। से लीला हमरा घर में किछु हेतै? बुझल छ? हाँ। की बुझल छ? अरे एकरा नैहर में एकर भाय जे छै, हाँ, से इएह 10 दिन भेलैया एकरा माय के आ बाप के ठोठ पर हाथ दऽ कऽ घर से निकालि ए, देलकै। आइ काल्हि गेल रहे। हाँ। माय कहना हेतै बस। बैठ देखलकै, हैं? गमलकै जाइ छियै हमहूँ वएह हाँ। बात करबै। उ बात कभी नहि हेतौ हमरा घरमे। उ बात नहि, नहि, मनमे कथी हमरा। के कमी छै गई? कथी के कमी छै? कमी हमरा नहि कहू तऽ। इएह टा पुतोह छै जे जे कहतै से से हेतै। तोड़ि देबै हमे, काला पकड़ि कऽ तोड़ि देबै। छौड़ा एहिठामसँ फोन करै छै है तऽ छौड़ा हमरा स्पष्ट कहि देलक, बाबू कतबो चिचिएतऽ। आब ओकरा की भनक लागि गेलै हम नहि पुछलियै। पहिने ई छौड़ाके फोन कऽ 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 टॉर्चर केलकै। हँ, काबू केलकै पेरा। हँ, मुट्ठी लेकिन में छौड़ा लेलकै। तऽ काबू है, ओ तऽ हमर हमर बेटा नहि छै एकरा मुट्ठी में जाय वाला। तऽ छौड़ा जे छै से हमरा कहलक। हाँ। हमरा कहलक। है ना, सुन ना। हाँ। एकरा सब मुँह नहीं लगब। हाँ। जे कहते उसे कभी नहीं भए सकते। ठीक छै, कहलकै भीन हेती भीन। जाइ छी टोला पर, कमजोरी भऽ गेल, देह हमर फक फक करै है। कली आधा किलो के दूध उठौना धऽ लेब ने तऽ कनि देहमे जान रहत। आँय, आ सेहो केकरो खुट्टा पर जाइ छै दूध दिया जाइ छै, कहै ला कि कनि दूध दिया, तऽ कहै कि बुढ़िया नहि या तू हमरा गाय के कऽ देबा, दूध हमर सुखि जाय। ए कुबरी काकी। के छै रे? ये केकरा गाय के शोधे जाइ छी गे? अरे बहु पता केकरा गाय के हम जेबै शोधे लए। जाइ छै कहले दूध उठौना लेब, से जकरा दूरा पर जाइ छै कोइ नहि बैसे दे है दूरा पर। कहै कि हम गाय के नहि देखेबो, हम दूध नहि देबो, नहि तऽ हमर दूध सुखि जायत हमर गाय के। एकदम सही बात कहै छौ कि तू तऽ एहन डाइन छहिन कि अगर कोई पेड़ो के तरफ ताकै छै ने तऽ पेड़ के सोचि जाइ छी। रे बहु पता तऽ तोरा हम सोचि गेलियो हन। आँय, तोरा पर तऽ अभी ताकै छै तऽ कहाँ मरि गेलही, कहाँ जरि गेलही, कहाँ राणा माई के भोग चलि गेलही तू रे बहु पता? ये, आँय, बाजर खसुआ कोरी बा कोरी फुट्टा। तोहर गुण मानना हमरा पे नहीं चले वाला, किया कि हमरा साथ में बजरंग बली जी। हाँ हाँ, कहै ना। नहीं है। और के कथी छै, और के कथी छै मोह पोता सब कहीं के रे जानी जाइ छी। सब कहै कि कुबरी बुढ़िया डाइन छै, हक्कल डाइन छै, हक्कल डाइन छै। तऽ कहतौ सबसे पहिले नहि। तोरे चबा जतियो ने, तोरे कहतौ बाप भाई नहि। के खा जतियो ना, कहतौ तोरे नहि, बेटा के खा बेटा जतियो के ना। खेला आ अथी की कहै एखन पोता के खेला। हाँ। घर वाला के खेला। सही बात आँय? खा के ओ तऽ जान भगवान सिखला। की कहिए देवा के जे हमर सिया के मारि गेलै, हमरा बेटा के मारि देलकै, लऽ के चलि गेलै। आँय? हाँ, आइ हमरा भगवान और मारि मसमात देलकौ। भऽ गेली, निपुतर भऽ गेली। ये गुण मान सिखेला, गुण मान से दशहरा में बेटा के खा गेली आ पिछला दशहरा में सै के खा गेली। हाँ रे, हम डाइन छियै रे। आ ओथी में डाइन छियै। जितिया पाबनि में पोता के खा गेली। हाँ, सही बात कहै छियै, हम डाइन छियै। सबके के नहि घुरै छियै। बजर खसुआ भगला कि नहि भगला? हम कोरी बा कोरी फुट्टा कहीं क। आँय? हम तऽ कहि देबै। हम कहली कोनो नीक बात विचार करे है तऽ ई दोसरे बात कहै है, दोसरे लीला करे है। नीक नीक आदमी के साथ में नीक बात विचार करल जाइ छै। हाँ रे, अधला हम आदमी खराब के साथ छी। में ना। तोरे बहु नहीं तऽ तोरे माय नहीं तऽ तोरे सब हम खराब छियै, कहै नहि छै। सबके बात खा करै खा के छै। मोटा गेलै है। हाँ, किया नहि मोटाएब? तोरे कमायल तू कथी खाइ छ? गु खाइ छ तू रे? रे बजे खसुआ, गु खाइ छ तू? तोरे कमायल अपन कमायल दे धुनै छी, कमाइ छी तऽ खाइ छी। ओ। तोरा केला छछना फटयो, करेजा फटयो। तऽ कतरा दूरिये बजर दूरिये खसुआ जाके कोरी छछुआ फुट्टा। लागे कनि दे न गे। पिलुआ हा कनि दे माटी न गे। लगना। आ नहि दे हो तऽ कऽ दै छै ही। कह दे करबै किया नहि? जे नहि दछिया देतै पेस देबै, दूध के खून बना देबै। आओर की करबी? बना देबै खून, बच्चो मरि जेतै, गायो मरि जेतै जे नहि देतै। हमरा घर पे भी ना तऽ हाँ। बोर्ड में लिख देबै आ हाँ। कुत्ता आ डेनिया के आना मना है। हाँ हाँ हाँ। हाँ। हाँ रे, तोहर माय कुत्ता, तोहर बाप कुत्ता, हम क्या कुत्ता रहबै रे? तू हमरा कुत्ता समझै छै? लुलु लुलु करै छै बाजार खसुआ। जो छुछुआ ला, कतौ नहि बास होतौ। कहे बुझक तऽ केना एहि गाँवमे हल्ला गुल्ला करैत रहै छै हमेशा, से नहि जाना। ओहि घरमे हमेशा हल्ले होइत रहै छै, झगड़े झाँटी होइत रहै छै। कतऽ जाइ छौ? की भेलौ? तू कतऽ जाइ छै दाइ गे? हम कहली जाइ छियै एना माथा जाइ छलियै कनि। की कहबो, की छौ समाचार? ठीक छै, अपन सुना ना। अपन की कहबो, आँय, की एहि कहबो? साइड चलि आना। कह न। की भेलौ तऽ बोलबही तखन ने। की कहबो, हमरा घरमे जे हमर पुतोहु छै ने, हाँ। ई कार कौआ एलै जाहि दिनसँ, हाँ, एको बेर अङ्गनामे हमरा निश्चित नहि अस्थिर नहि रहऽ दैए। कहै छै कि भीन हेबै, छौड़ा छै बाहरमे, भीन हो, हमरा भीन कए दे। भीन होइला मना करै छौ? हाँ। तऽ भीन वाला ना करै छौ तऽ की होतौ? को भीन तऽ कैला हल्ला करै छौ तऽ सौंसे गाँवमे तऽ हल्ला सएह बात बजै छ। गे से बात रे, नीक जाता कहै छै, हल्ला पूरा दुनियामे भऽ गेल छौ, ताहि दुआरे कहै छौ एते हल्ला करै से। अखनी केना भीन कए देबै ओकरा हम? बेटा तऽ छै हमरा भाँजमे ने, ओ भीन ककरासँ हेतै? अच्छा, तऽ एने कतऽ जाइ छलही? एना जाइ छियै, एकटा ओ कुबरी बुढ़िया नहि छै, हाँ, ओकरे लए जाइ छै, कुछो पढ़ि कऽ लाबबै आ एकरा देबै। कुबरी भाना बुढ़िया मरि लगसँ। जेतै। केकरा, भौजी का? हाँ, मरि जेतै ने बेटाके, दोसर कए देबै, ओहूसँ बढ़िआँ जा, करिया। हमरा गलती कहाँ गेलै दाइ गे? मतलब तू हमरा दाइ लगबी तऽ हम भौजी कह देलै, चाची लगतै ने। ए उ तोरा? हाँ। हाँ, गलती हो आ गेलै। ओहि ने होइ छै, बाजैमे मिष्ट भए जाइ छै। तऽ देखी गई आँखि दाइ, तऽ ई ओकरा कैला मारि देबही? आँय, केकरो बेटी नहि छै। बूढ़बा से लगल रहै छै, हमरा से लगल रहै छै, तऽ की करियै? ओकरे भाँजमे छै, जाइ छियै ओकरासँ कुछो पढ़ि कऽ लाबबै। हाँ। एकरा खिया देबै, मरि जेतै, एकरासँ बढ़िआँ पुतोहु कए देबै बेटाके। गई दाइ, ओना नहि बेटाके कही। चाहै छै अपना मुट्ठीमे काबूमे कऽ लै तऽ लए। कऽ लेबी तऽ कऽ ले, लेकिन ओकरा नैहर के भेज दी, लेकिन मारही नहि, केकरो बेटी नहि छियै। बाप रे, अङ्गनामे तऽ रहल नहि जाइ छै। हक सब बेहक भए गेलै अङ्गनामे। अगर के दाय तू मारि देबही आ ओकर नैहर के आदमी सब जे सुनतो त तोरा सबके रह देतो। कहबै दुख बेमारी भेलै मरि गेलै, नहि बाजियै। अच्छा कोई बात हम नहीं जाइ छै। छियै ओकरे लग, जो। बुढ़िया लग। बाप रे, तंग आबि गेलहुँ। आँय, धीरे धीरे एकर नखरा कनि जाइ छियै, लोक सब कहलक बाजार खसुआ मुँह पोता सब हमरा कहतै कि डाइन छै, कुबरी बुढ़िया डाइन छै। कतऽ जाइ छी? गोर लगै छियै। नीके रह। कहाँ जाइ छी? हम तऽ तोरे ओहिठाम चलल छलियै। हमरा एहिठाम? हँ। कथी लए? कहलियै कि एकटा बड़का मुसीबतमे पड़ि गेलियै। बड़का मुसीबतमे? हँ। कोन मुसीबतमे? आब घरके बात तऽ लोक कतहु बजै नहि छै। बुझियौ, लेकिन जब तक लोग बजतै नहि तब तक केना पता हँ, चलतै कि हमरा घर में की होय है नहि हँ, होय है? तऽ दुख आँय? दुख जे होइ छै तऽ डॉक्टर के पास जाइ छै तऽ दुख हँ, बताबै छै हँ। ने कि हमरा ई होइ छै ओ होइ छै, हँ, तब ने दवाइ दै छै, सुइया दै छै। कहलियै कि की जे हमरा घरमे हँ बुझाते 2-4 महीनासँ एकदम तांडव मचल अछि। तांडव? हँ। कोनो डाइन जोगिन के, कोनो नहि, ओझा गुनी के, भूत नहि। प्रेत के, चुड़ैल के? आब डाइन कहक चुड़ैल कहक, हँ जे कहक, सबटा गुण हमरा पुतोहुमे छै। पुतोहुमे? हँ। हम कुछो बुझली नहि, हमरा खोलि के फरछिया के कहू। हमर पुतोहु किछु दिनसँ हँ हमरा बेटाके फोन कऽ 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 हँ भिन्न होइके लेल हँ एकदमसँ दिमाग खराब कऽ देने छै। आ बेटा हमरा एको बेर नहि कहए। हँ, आ टेंशनसँ एक दिन ओ फैक्ट्रीमे काज जे करै छलैए से हाथ कटैत कटैत बचि गेलै। तैयो कहलकै, लेकिन मौगी किया बात मानतै? तखन एक दिन तमसा कऽ हमरा कहैए जे हम भिन्न हैब। हँ, यानी पुतोहु सबके परेशान केने है। परेशाने नहि होइए जे जहर मोहर खाली दुनू प्राणी। ए केहन बात करै छी अहाँ? जहर महर अहाँ किया खेबै? जहर महर तऽ ओ मौगी खेतै। ओकरा की करे के से बताबू? ओकरा मर्डर कऽ दियै? केहन बात अहाँ कहै छी? भूसप्पा धरा देबै, साँप से ओकरा कटवा देबै, बिच्छू से कटवा देबै, आ ओकरा मरबा देबै, आ नहि तऽ पागल कऽ देबै ओकरा। नहि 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 नहि, ई देखियौ छै तऽ कहुना हमर बेटाके कनिया छै। हँ, आ ई हत्या नहि करऽ चाहै छी। तऽ की करू, अहाँके बस में कऽ दू? हँ हँ हँ। जे जे अहाँ कहबै से से करतै, से कऽ देतै। तेहन मंत्र मारबै, तेहन मंत्र मारबै कि अहाँ सबके ऊपर मोहित भऽ जायत। आ जे अहाँ कहबै से, अहाँ कहबै हक तऽ हक, अहाँ कहबै मुत तऽ मुत, इशारा पर चलत अहाँके इशारा पर। एते गुणवान सिखलियै, कहिया काज एतै? आँय? अहाँके सम्बन्धमे बहुते लोक सब खराब ओनाहिते हमरा संबंध में लोग कहे सैया डाही बेटवा डाही बुहो पोता बजर खसुआ सब खरू बा टुनकी वाला सब कहै छै कि बुढ़िया डाइन छै, बुढ़िया डाइन छै। आँय? तऽ बुराई के साथ साथ लोग के भलाइयो केलिए हन। एक दिन- कते के सह के जिया देल, कते के बेटा के जिया देल, कते के बाँझ के बाँझपन से मुक्त करा देलिए। आँय? हमरा एक दिन खरौआ वाली नहि अछि तकर हँ। पुतोहु मिलल छल। हँ। हँ, तऽ अहिना किछु भेलै तऽ हमरा कहलक, हँ, आ कि ओकरासँ सम्पर्क नहि करब, एना छै बुढ़िया, एना छै। ओ सैया डाही के बेटा के हम खा गेलै, ओकरा सिया के चिबा गेलै काँचे। ओ तऽ ओनाहिते धोछिया हमरा पर लागल रहै, मंग जरौनी मंगिया डाही बेटखाउ कि सैया डाही, ओनाहिते हमरा पर लागल रहैया। तऽ रामविलास नहि छ? हँ। तऽ रामविलासके चाय दोकान पर भेंट भेल तऽ देखलक मन उदास, कहलक काका किया एना मन उदास छ? सबटा बात कहलियै तऽ वएह कहलक आ कि तू चुपे चापे चलि जा हुनका लग। हमरो कने डर भऽ गेल। बुझियौ कि अहाँके काज भऽ गेल, अहाँके काज भऽ गेल। जा जा जा, प्यार नहि हमर पकड़ू, एते शर्मिंदा नहि करू। अहाँके काज बुझियौ भऽ गेलै। जाउ अहाँ निचैन से टांग में तेल लगा के सुतल रहू। अच्छा ठीक, सुतल रहू टांग में तेल लगा के। ठीक जाउ। ठीक छै। कहाँ मिलते दसनी बुढ़िया, माथा खराब है। गे गे गे, रुक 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 रुक, तोरे से मिले ला जाइ छलियो। कथी ला? कथी ला? हमर कोन काम छौ तोरा? ये काम कुछ नहीं छौ, तोरा से की काम रहते हमरा? है तोरा एहने से हम काम करवाब? तोरा एहन से काम नहीं करवाबे छी जे पुतहु के मारे ला अथी गुंडा या डेनिया खोजने घुरे है। रे छोड़ा रे, रे कौलका छोड़ा जानमल ही हमरा अगाड़ी में हमरे सिखबै छी रे, हमरे भौचाली मारै छी। सुन, तोरा अगाड़ी में तो हम जरूर जन्मलियौ हन। हाँ। मन कान खोल के सुन ले, केकरो बहु बेटी के तू जे एना मारला चाहे छै से किया की बिगालो गन के? तोर पुतोह छौ, कोई आर नहीं छौ, आ केकरो बेटी के तू मरवा तू देबही? केना बुझली रे? हमरा हम घर में केना जे बुझबै? मन हेतै से करबै, हमरा घर के बात तू नहीं बज। ओ आने के समाज में रह के तू जे मन होतै से करबही? हाँ। समाज से बढ़ के छहीन? आ पुतोह ई नहीं चले देबो हम समाज से, बुझली ने? मार के चलतै। खलियान कऽ देबो गांव से बाहर कऽ देबो तू हाँ आ समाज ए, कहलकै कि जा चल चल कहाँ चल धारा रे के बुढ़िया। देखै छी। ओ बेचारी बड कहने छलै खूब कहने छलै गिड़गिड़ाइ छलै सबके सामने में हमरा सबके देख अब तरबक लहर मदक पर चढ़ि रहलो हन आ उ अंगना में रानी बनि कऽ रहतै हमरा आरके नौकरनी बनि कऽ रहबै अरे, कथी रानी गे कथी रानी गे नहि टेरै छै ककरो नहि गुजारै छै जे मन हेतै से करबै अंगनामे तू बाजि नहि सकै छै हमरा घरके बात के अपना घरके घरके बात बोलेवला तू रे? तोरा हम जाइ छौ कहै लए तोरा घरमे की होइ छौ नहि होइ छौ गेलियौ कहै लए टोकै लए के टोकले हमरा तू जो अपन जे काम करै छ से हम सुन अपन काम जाइ छी एहि दुआरे टोकलियो छल कि ओ समाजमे सबके कहने घूरे है तब देख हमार सरपंच समाजमे। सरपंच बाबू कहि देलकै छल कि बुढ़िया दसनी जतऽ मिलतौ ने ओकरा सचेत कऽ दिहे आ नहि होतौ सचेत तऽ ओकरा समाजमे घीच के लै है आ करची से दागबै करची से ए समाजमे हाँ तोरा सन सन के हम एक हाथ देख लेबै रे कते के देख लेलियै आ तोहे रहि गेली तोरा तऽ हम चुटकी पर उड़ा देबो ए तऽ ए, काज चुप कनिया ये कनिया ये कहाँ गेलिए हाँ काकी केना छी ठीक छी गोर लागै छी नीके रहू नीके रहू भगवान करे भगवती करे नीके राखे बैठू ने काकी बैसब की कहली की कनी जल्दीबाजी में छी जेबै कन जल्दीबाजी में हाँ सुनली हन कि कहाँ सास ससुर के बड़ गंजन करै छियै बात कहै छियै भिन्न होइ लए लड़ाइ झगड़ा करै छियै की कहियन काकी बेटी पुतोह तऽ ओहिना बदमाश रहै छै आँय से तऽ छैहे अपन गलती सासु ससुर कहै छै जे हम एते दुख दै छियै तकलीफ दै छियै पुतोहके गारि दै छियै मारै छियै तब पुतोह हमरा उल्टा के कहै छै से बात तऽ नहि कोइ से कहै बात तऽ नहि कहलक आँय इएह कहथिन जे हमर घरवला एतऽ नहि रहै छै असगरे हम रहै छियै घरमे सब चीज करिते रहै छियै धरिते रहै छियै तैयो चारि अंगना हमर चुगली कऽ आबै छै अखनी कहलखिन कि नहि कहलखिन हमर हाँ हमरा कहलक अहाँके ससुर भेटल छै तब? तऽ कहलक एना एना बात हमरा जीना हराम कऽ देने है बेटाके फोन कऽ के अलगे कहैया घरमे अलगे तांडव केने रहैया तऽ कहलकै एहन बात छै हम कहलियै तऽ जाइ छै कनियाके कनि समझा बुझा देबै बुझलियै कनिया की आ कहियै? समझा बुझा किया नीके कऽ रहल छी नीके कऽ रहल छी उहे बात ने आ हम आब हमरा जब हमरा से दिक्कत यऽ अहाँके हम साझी की ले रहब अहाँ दुनू प्राणी करू खाउ हम असगरे अपन भुखले रहब तऽ सुतले रहब ए हम तऽ कहै छी तेहन कि अहाँके एकटा हम मंत्र दऽ देब हाँ। तेहन कि अहाँके एकटा मंत्र दऽ देब कि अहाँके इशारा पर सास ससुर नचत घरवला नचत काकी। अहाँ जे कहबै से से करत सहिए कहै छथिन हाँ तऽ दऽ देथिन ना ना दऽ दै छी तऽ ओम बसी कराय नमः ओम बसी कराय नमः ओम बसी कराय बसी कराय नमः आब देखबै देखबै कनिया अहाँ जे जे कहबै हाँ। से से अहाँके साउस करत से से अहाँके ससुर करत सही में हाँ काकी हाँ एके गो अभी तक इहे मिललखिन जे हमरा बारे में सोचल केना नहि सोचबै आँय एते गुणवान जे हम सीखल छियै तऽ लोकके धारो करै छियै मारो करै छियै सम्हारो करै छियै दुनू करै छियै ने कते नीक छै रे काकी लोकके भलाई करै छै लेकिन तैयो सैया डाही बेटवा डाही सब जे है हमरा कहत कि बुढ़िया डाइन छै बुढ़िया डाइन छै बुढ़िया जोगिन छै कहऽ एना देथिन। छै ओना छै से कहैत रहै कह देथिन कखन एलखिन गोर लगै छियनि नीके रहू अखने एलियै जस्ट कनिया से बात करे लए एलियै हन मुलाकात करे लए एलियै हन अच्छा ठीक छै तऽ हम चलै छी की की चलै छी हम चाय ताय पीलखिन नहि के देतनि चाय बना कऽ के देतनि आँय आबके बेटी पुतोहु जे छै सबटा संस्कार बिसरि गेल शान्त रहू अहाँके काज हम कऽ देली हन ओहि लए ओहे लए हम आयल छलियै बढ़िआँसँ फूकि देलियै माथा अहाँ सोचि देलियै कहितो छल कहै तऽ छल बहुत दिन बाद लेकिन ओकरे पेटमे घुसिके ओकरे पेश देलियै आब देखियौ ने अहाँ जेना जेना कहबै ने तेना तेना करत से करतै से ने करत कि अहाँके इशारा पर चलत ओनाहिते नहि हम ओते दिनसँ मंत्र सीखै छियै गुण बान सीखै छियै कखनी एली ठीक छै ने हँ नीक छी अहाँ नीक छी हँ नीके छी अहीँके भलाइके लेल आयल छली लोक तऽ देखै छै सैया डाही बेटवा डाही सब कहै छै डेनिया छै डेनिया छै नहि, आँय? नहि, नहि, केकरो हमरा- सिया मरि जाय केकरो बेटा मरि जाय तऽ कहै छै कि फन्नामे खा गेलै चिनामे खा गेलै कहै छै तऽ कह आ लोकके देखै छै हम कते भलाई करै हँ छी भलाई हमर भलाई तोरा पुतोहके भलाई अथी बसमे कऽ देलियौ हँ हँ कए देलियौ आब जेना जेना तू सब करबही तेना तेना ओ करतौ हँ कोनो चीजके कहाँ दिक्कत दै छै जे किछु कहने हैत सब सबटा ओकरा नहिरा से कान फूकै है, भजाई कान भरै है, बहिन कान भरै है, माय कान भौजाइ भरै छै बड़ है नटिया। जे से के अपना बस में कर, सास सास ससुर के अलग कर आ जते रुपया कमा कमा के देतो न बैंक बैलेंस कर हमरा दिहा, हमरा पठा से कहै ई छी। केना बुझि गेलखिन? केना नहि बुझबै? बुझ अरे 360 53 जादू जानै छै ई। हम नहि 360 जानबै 53 अहाँ जादू। कहिया मरबै सेहो जनै छी हम, ई कहिया मरतै सेहो जनै छी। कहिया मरबै हम? पूरा दुनिया के भविष्यवाणी हम एखन नहि जनै बताउ, छी। एखन नहि बताउ। अच्छा ठीक छै, तऽ चलै छी, चलै छी, चलै छी, हमरा लेट भऽ रहल है। कहने छलियै ने, हम एक दिन भेंट केलियै। हँ, जाइ छलियै तऽ रस्तेमे भेंट भऽ गेल, सभटा बात कहलियै तऽ कहलक हमरा, हँ, आखिर की करऽ चाहै छथिन? कह तऽ मारि दियै, भुसप्पा लगा दियै, फल्लाँ कऽ दियै। हँ, तऽ हम कहलियै नहि नहि, से नहि। तऽ कहलखिन अपना बसमे करा दिअ। हम कहलियै हँ। हँ, बस आखिर कहुना बेटाके घर कहुना के सुधरि जाय। सुधरि जाय। मारिए के की कर, की करबै? लोग की कहतै? अच्छा ठीक छै, हम जाइ छी। हँ।